कोन बझनिया के मुंह हम देख लेली, हमरा अनजानो नहि हैत। ई बाँझिन सब दिन सौंसे घूमल फिरै छै आ सबके जतरा ई खराब केने फिरै छै। हे भगवान, हे भगवान, आइ हमरा केरा अन्न पड़ले रहि जायत। एहि बझनिया के लऽ कऽ ई जखन तखन एहि बाटे ई रोड बना देने है बुझाइए। देखियौ तऽ एतेक आरामसँ नहा सुना कऽ एहन पूजा करै लए आ ई बझनिया क्रॉस कऽ रहल आइ दने आ सब दिन ई एतबे ताल करे है ई बझनिया। बाप रे बाप, की करू नहि करू, हम हमरा किछु नहि फुराइए। एहिसँ नीक हम टाट लगा दैती सएह नीक होइत बुझाइए। आगे बझनिया गे, सब दिन तू ई रोड बना देने छी, जखन देखै छी तुलसी चौरामे डल जल ढारै छै, पूजा पाठ करै छै, तऽ तू एतबे करै लए बैठै छी, लोकके मुँह देखाबै छी कलमुही। हँ, ई बझनिया कतऽसँ पैदा लऽ लेलकै किया नहि गेलियै? भगवान तऽ एगो पुतके नहि राजी खुशी देने हो। हँ, एगो मुसरियो खसतो तऽ बुझतियो जे मुसरी खसलो तोरा। ना शरम नहि होइ छौ तोरा की? पति कहाँ के रहितन बेला झही कहाँ के रहितन। माय, ई अङ्गना घर हमर छी तऽ अङ्गना घरमे नहि रहबै तऽ हम कतऽ जेबै? आब भरि दिन तऽ ओहि दुआरे हम घरेमे बन्द भेल रहै छी। एक घर जखन निकलै छी तखन हमरा गारि बात सुनबैत रहै छियै। तऽ जखन हम पूजा करै छी तखन तू घरमे बन्द रह, बुझलिही? हमरा सामनेमे तू नहि आ। अहाँ जते हमरा पर पिताइत रहै छी हरदम से बाल बच्चा कथी चाक पर के छियै जे जाके कुम्हरबा ओहिठामसँ गरबा कऽ धऽ लेबै पेटमे। भगवानके जखन दैके हेतै हमरा तखनी ने देथिन, ओहिमे हमर की कसूर छै? हरदम हमरा ताना मारैत रहै छियै अहाँ। तोहर नहि कुछो कसूर छौ तऽ तू जेना करबही तऽ तोरा कहबो नहि। हँ, तू हमरा अंचल जे नहि कहियो हुअ दै छै। तोहर मुँह देखै छी सुति कऽ उठि कऽ तऽ एतबे हमरा होइए। तोहर पूजा करैत रहै छी तब तू जाय अबै छह तऽ हमरा एतबे होइए, तऽ तू घरेमे रहबे कि नहि? जेहन भाग बनेने छह तेहन तोरा होइ छौ। कोनो अपना हाथके चीज हम गाड़ि कऽ धऽ लियै माँ जी? हरदम जखन तखन उल्टा सीधा सुनबैत रहै छियै हमरा। अपना हाथ के नहि छै तऽ ककरा हाथ के? दोसर हाथ के तोरा हम देखा दै छी पहिले। तऽ खाय पियो तक नहि हमरा देलक है। तोरा कथी होइ छौ अपना मने? हँ, की होइ हौ से पहिले कह ने। सब तू एतबे नाटक करै छी, एतबे नाटक करै छी, तू खाय पियो ने हमरा दै छा, कुछो नहि। तोरा खराब बच्चा सब तोरा कहै छौ घरमे बन्द भऽ कऽ, तू किया नहि रहै छी जा? हँ, तेरा हाजी कहाँ करे तन ठुनकै आबै तऽ लोक देखै छी, बड़ करै छी, बड़ ठुनकै छी, बड़ ठुनकै छी। हँ, बड़ ठुनकै छी। मुँह किया जे चढ़े तऽ एराइस कऽ हम राखि दी ऊपरसँ। हँ, एराइस कऽ राखि दी। जखन तखन एतबे नाटक करैए, एकर मुँह देख कऽ उठै छै तऽ कतहु अंजल नहि होइ छै। एतबे नाटक की करैए सब नटंकी बाली। घरमे रहै दिनका नहि नीक लगै छनि आ बाहर घूमै घूमै लए पड़तै, पार्कमे जाइ छथिन घूमै। लज्जी कहाँ के तऽ लाश रंग तऽ दोकान देखबै छथिन, देखबै छै जे हम एना एना कानै छी, एना कानै छी, एना कानै छी। निर्लज्जी कहाँ के तऽ लाज शरम के बाते नहि है कोइ। आइ दिन से घर में बंद रही, खैयो नहि हमरा ई देलक, भुखले छी अखन तक। ई अपना जेहन है एहने हमरो बनबऽ चाहै है। काने है। अगर हमरा नहि बच्चा भेलै तऽ अहाँ इलाज पाती नहि करबेलियै हमरा। आब अहाँ बेटामे कसूर यऽ कि हमरामे छै सेहो तऽ अहाँ नहि पता केलियै, आओर बच्चा नहि भेलै तऽ ओकर सजा हमरा दै छियै। तऽ हम करेबो कि सएह करे तो जाकर? हमरा नहि पाइ है, सएह कमाइ छौ, सएह करे तो जाकर। हम क्या करेबो? हमरा देना हो नोट कमा कऽ से गाल तऽ तू एतना के बजबै छी, हमरा देखबै नहि छी आ सुनबै नहि छी। एतना के गाल बजबै छै कनि लजी। हँ, एहन गाल बजबै छै। हँ, लोर थरा अखन लोर तोरा हम देखा दै छौ केहन होइ छै से। गा बहिनिया, बड़का ना आबै छौ, बड़का ना आबै छौ से पहिले कह ने। बड़ तोरा खाना खींच आबै छौ। अखने तोरा हम देखा दै छियौ, अखने देखबै छियौ हम। माता की बोले जो हमरा घर से जो। जी छोड़ दिया। जो हमरा घर से। कथी छोड़ दियौ? हां, घर से बाहर छोड़ नहि दियौ से करू कह ने, किया छोड़ दियौ तोरा हम? हां, किया छोड़ियौ? हम कतऽ जेबै? बहिनिया चुप, हम घर में रहते तू भाग हमरा, भाग बहिनिया, हम घर में रह देबो के ए तो भाग जो जो निकाल बस। एहना जन रहले तेहना भी रहले, भाग बहिनिया ले। ए कथी लए कनै छी? की भेल? कथी लए कनै छी? की भेल? देखियौ, हम बाजार गेल छलियै, अहाँ लए देखियौ मिठाई लऽ के एलियै। छोड़ो, हमरा नहि चाही मिठाई। अहाँके माय हमरा कखनो नहि देखऽ चाहैए, ने अहाँ देखऽ चाहै छी। बच्चा नहि भेलै तऽ ओहिमे हमर कथी कसूर छै? अगर आइ बच्चा पैदा करिके देबै घरमे तऽ अहाँ कहबै हम बड़ नीक छी, सब कहते हम चिकन तऽ हम चिकन। आइ नहि भेलै, आइ दुख के बेरी एली तऽ आइ सजा हमरा अकेला मिल रहल छै। एहिसँ बढ़िआँ छै जे अहाँ हमरा मारि दिअ। अरे के की कहलक अहाँके? आइ तक हम अहाँके कुछो कहली? पहिले बताउ, 8 साल 9 साल भेलै बियाह के, आइ तक हम अहाँके कुछो कहली जे धिया पुता किया नहि भेलै, नहि भेलै? हमरा आब जिंदा नहि रहि के यऽ। हम एक पर नहि आब रहि सकै छी, हमरा मारि दिअ। ई सब बात नहि बाजू। मौत की भेल? माय कुछो कहलक हन? आप पूछे छी की कहलक? एक जानवर के तरह हमरा घर में बांध बांध के रखने रही। कहियो अहाँके हम किछु नहि कहै छी। अहाँके देखने हमरा खोलि दैया घर से, अनुधार तऽ हम कहियो बजनिया तू घर में बंद भेल रह। हम कहियो घर में नहीं छथिन ताहि खातिर बड़ी काल से घर में रहिए तो निकल के लिए एकरे तेने बरंडा दिस दौड़े एते मार मारलक। चलो तो अहाँ आउ तऽ। नहीं जाब हम। आउ ना। हम नहीं जाब, हम मारा मार दियो या नहीं तो हम आप जा के तो डूब दे। अहाँ आउ ना, चल ना, हम देखै छी केना अहाँके घर से बाहर निकालि जेतै। अरे बेटा बेटी कोनो अपना अथी में है, हाथ में है जे कोई पैदा कऽ लेतै तुरंते? सब ऊपर वाला के देन है, देर से सही लेकिन भगवान देबे कर। मिले छै। अरे वो मूर्ख इंसान है जे अहाँके ओ नहीं समझे बुढ़िया, तैं दुआरे एते अथी करे। आउ आउ, अहाँ कहाँ गेली गे? गे बुढ़िया। आ की भेलो रे? गेले छी सागर कर से की भेलो? आइए कथी लग रहा मारते रहै छी, हर हमेशा घर से बाहर निकालैत रहै छी? तै बजनिया है त नहीं एकरा मारबो? हम जल ढारे छी तुलसी में, और खा पिया नहीं देत त नहीं कहबो हैं? तऽ बाझिनिया है तऽ की भऽ गेलै? धिया पुता नहि भेलै तऽ मतलब बाझिन भऽ गेलै? त कही जखन हाँ? जखन हम जल ढारे, जखन पूजा करते सुति कऽ उठै छी तखन कही हमरा मुँह देखो। एहिमे एकर कोन गलती है, पहिले बता। ई घर में नहि होतै कतऽ जेतै? बिलत में चलि जेतै, आकाश में चलि जेतै? घर है ई तऽ कतऽ जेतै ई? तऽ हमरा देखे दौ जे की कहै छै, मुखड़ा देखबै छियौ हम बजनिया के। तऽ तू ही एतऽ से चलि जो, हरिद्वार चलि जो, नहि तऽ तीर्थ यात्रा पर कतौ चलि जो, गया। किया जाब तीर्थ यात्रा? हमर ओतऽ घर पर बोध गया में गया जइहा तऽ अथी करिहे। हमर घर छी, हमरा एते अथी से अरज नहि छी, हमरा घर में तू सब चलि जो, बुझली? हम किया जेबै? किया नहि जेबै? तऽ ओकरा बजनिया बजनिया किया कहै छी? कहबो बजनिया छौ, बजनिया तऽ नहि कहबो। तू एगो माय छीही आ माय के कदर तू जनै छी। छी कदर छी हम नहि। गांव घर में कम से कम लोग सब बाजिन बाजिन कहे तऽ चलते, लेकिन तू जे कभी तऽ कते दिल पर बीते के पता हो? एक तो सही टेंशन से देखे छी सुखल जाय दिन ब दिन ताना सुने सुने। कहिया सुखल जेतौ आब दिन से? आगे बच्चा अपना हाथ में है, आँय? बच्चा अपना हाथ में छै। सब भगवान के हाथ में। भगवान जे करते, केकरो पहले भऽ जाए, केकरो देर से होई, ऊपर वाला जे करते से होते। तोरो गिरवान आ रहि गेलै बात धिया, रहि गेलै बात जाँच पारी, तऽ जाँच पारी तऽ करेबे कलियै हन। जाँच करेबै ओहो से नहि होतै, टेस्ट ट्यूब बेबी कहै ओहो से बच्चा भऽ जाइ है। हमरा रहला से अगर घर में एते कलेश छै तऽ दुनिया तऽ हमरा ताना मारिते छै। माय बाप तऽ हमरा एते खर्चा पानी दऽ कऽ हमरा बियाह करि देलकै अहाँके साथे, जे अपना घरमे रहतै, नैहरमे रहबै तऽ लोक सब बोलन देतै जे बच्चा नहि भेलै तऽ सएह छोड़ि दे। ऐसा अच्छा छै जे हम आइ मरिए जेबै। छोड़ू ने, अहाँ कथी ला पागल भेल छी? नहि, हम पागल भऽ अहाँके गेलियै। कतौ नहि जाइके है, की बुझलियै? नहि। हम की जाने, हम जानकी कथी जो निकल घर से, फेर दोबारा घुरि के हमरा घर से देखे देलियो, दोबारा फेर नया घुरि के हमरा घर में। छोड़ू, छोड़ू हमरा। अहाँ शान्त रहू ने। कै लए एते पीत गुस्सा कर छी, एते गुस्सा कर छी? ई सब अहाँके शोभा नहि दऽ रहल है, की बुझलियै? ई सब नहि नीक लगै अहाँके। अरे जब हम अहाँके पति छी, हम सब कुछ रखे ला तैयार छी, सब कुछ देखभाल करे ला तैयार छी, तऽ दुनिया जमाना की करे गेलै? हम अहाँके छी ने। अगर अहाँके नहि बच्चा होइए, नहि धिया पुता, तऽ कोन दिक्कत है? हम अहाँके तैयो रखब, तैयो हम अहाँके कोनो दिक्कत नहि देब, कोनो चीजके कमी नहि देब। बताउ, कहियो अहाँके हम कोनो चीजके कमी देली हन? या प्यारमे कमी देली हन या प्यार कम केलहुँ हन? हमरा प्रति, अहाँके प्रति हमरा उतना ही प्यार है। अहीँके पाबि कऽ तऽ हम एहि घरमे एते अत्याचार सहैत रहै छियै। अहाँ नहि रहै छियै घरमे तऽ हमरा साथे की की होइ छै ओ हम जानै छी, लेकिन नहि बोलै छी कभी अहाँके एहि दुआरे जे अगर ई सच्चाइ अहाँके पता चलत तऽ माय बेटामे अरे हम फेर हमेशा के लेल दूरी बनि जायत। हमहूँ जानि गेली कि हमर माय की चीज है, की बुझली? एगो सब बात खत्म करू आ रोना धोना बंद करू आ भगवान पर भरोसा रखू, ऊपर वाला पर, परमेश्वर पर विश्वास रखू, एक ने एक दिन जरूर पूरा करते। केकरो पहले भऽ जाए, केकरो देर से होई। चलू, भगवान के घर में देर है अंधेर नहीं। एते जल्दी हिम्मत नहीं हारे के चाही। चलू, आउ।